माय बाबू माफ करिए हमरा। सवित्री। हाँ मैं। कथी कर छी घर में? केन केस बान्है छलै। भानस केली? हाँ, भानस आर कऽ देलियै, सब चीज कऽ देलियै। तैयारी बुझाइ छी, कतऽ जाइ छी की? केने जाइ छी हम अपना सहेली लगे। तू रोज रोज जाइ छी सहेली से भेंट, आ सहेली एको दिन नहि आयल अपना ओतऽ। देखी माँ, तोरा तू तऽ झूठेके टेंशन लैत रहै छी। हम चलि जाइ छियै एहि दुआरे ने, ओकर जे लड़की भौजाइ एलै हन, बाप रे माय, जते सुन्दर छौ आ सुन्दरके साथ साथ ओतने लुरि छै ओकरा। हाँ, ओकरा फुर्सते नहि होइ छै, ओकर भौजाइ सब ने ओते लुरि तऽ बुझि। कहियो ने दोस्तिनी के कहियै अपनो ओतऽ आबऽ की? कहबो। कि देखबै ने केहन छी। ल कहबो। हाँ हे। तऽ हम चलि जाइ छी ओहे कोनो लए। छौड़ा मनसा से गप नहि करियै, नहि तऽ लोग उदबा उठा दै छै, बियाह शादीमे दिक्कत होइ छै की। आ तोरा तऽ मालूमे छौ कि बाबू 10 गो मतलब कहबै का 10 गो के की 10 गो लोगमे बैसावला लोग किछो कहिए देतै तऽ की करबै? नहि करै छै लोग तब तऽ लोग पेच लगेने घूमै छै। अखन नीच उच कऽ लेबो तब तऽ माँ कहै छै बापके माथके पगड़ी खस पड़तै। ओ सब लए तू टेंशन नहि कर, तोहर बेटी हम कोनो काम न करतौ जैसा तोरा टेंशन होतै की? हमरा तोरा पर भरोसा यऽ, लेकिन दुनिया पर भरोसा नहीं है ना। रह दही ने दुनिया के, तुहे काज सुन ना, आबै छी जल्दी आबै छी। ठीक। की भेलै? कतऽ जाइ छी संगे? कतऽ जाइ छी छलैया तखन नहि एलियै, अखन एलियै मुँह मारावला। अच्छा, भने चलि गेलै। भने चलि गेलै। हँ, कहलहुँ कि चौक पर जे चाय पियै लए गेल छलहुँ हँ, रामखेलनवा नहि छै? ओ कहै छलै जे बेटीके बियाह नहि करबह। बेटी छै तऽ बियाह नहि करबै? सएह पुछलक हमरासँ। एकटा लड़का बड़ चिक्कन छै। हँ। हँ, तऽ कहलियै पाइ तऽ बहुते मांगैत होतै। नहि, हम कहलियै देखियौ, हमरा तऽ अहाँसँ बिना पूछने हम तऽ पेशाबो नहि करै लए जाइ छी। दूर जाउ, की कहलियै कहू ने। तऽ हम कहलियै जे अहाँ दिया से हम कनि पूछि लै छियै। आ कहलियै की लेनदेन? कहलकै बात चलेबै ने, कमे समयमे टूटि जायत। कमे समयमे? लड़का नीक छै? हँ, कहलक लड़का घर घर बार घर सब ठीक दुआर छै? सब कहलक नीक छै। जाउ अहाँ, अखने बात करू। जाउ। अखने बात करू? हँ, जाउ। ठीक कहलहुँ। जाउ। अभी तक नहि एलै हन, टाइम दऽ दै छै, हमरा खड़ा करि देलक, अपने पछुआयल रहै। आब कते टाइम लगेतै नहि लगेतै पता नहि। चोर नहीं तऽ अहाँ आबै छी की? हम चोर छेबे छी, पूछे केना? हमरा पता यऽ। कहियो ने, केना चोर छी? केना चोर छी? अहाँके दिल जे चोरा लेने छी। हम जानै छलियै अहाँ इहे बात कहबै। कतऽ रही नुकायल अहाँ? कतहु नहि, लेट भऽ गेलै कनि घरसँ आबैमे। अच्छा चलू, कोइ बात नहि, अहिना लेट सेट होइते रहै छै की। आखिर एली तऽ अहाँ। हँ, देर से सही, लेकिन पहुँच तऽ गेलहुँ। गेलहुँ, हँ। सही समय तऽ आओर पर। सब बताउ। आओर सब बढ़िआँ, अपन कहू। अपन ठीक छै। तब कुछ तऽ सुनाउ। कथी सुनाउ? हम सोचली कि आब छुप छुप के नहि भेंट करबै, आब दुनू आदमी हमेशा हमेशाके लेल एक भऽ जेबै। अच्छा। हँ। ई एके तऽ छियै, कोनो दू थोड़ी छियै। आर ओ तऽ प्यार करै छै ने, मोहब्बत करै छै ने। हम चाहै छियै कि आब शादीके बंधनमे दुनू आदमी बंधि जाउ। अच्छा। ताहि दुआरे देखियौ कथी लऽ के एलियै हन, सिन्दूर। वाह, यानी पूरा अहाँ तैयारी में एलियै। पूरा कि हमरा से पहिले कोई सार के बेटा अहाँके मांग भरत, ओहिसे पहिले हम भरि देब, हम अहाँके अपना लेब। अच्छा। हँ। देखियौ, कोई तब मांग भरतै जब हम तैयार रहबै तब ने। हम अहाँके चाहलहुँ हन, हम अहाँके चाहै छी, ठीक छै? अहाँके सिवा कोई आओर हमरा मांग नहि भरि सकै छै। कि पापा फोन करी? हँ, फोन कर देते काम। कतऽ? कोनो कतऽ सामान उमान गेलै? होतै लाबैके। अच्छा, कोई बात नहि। तब तऽ ताहि दुआरे कहै छी, आब मांग भरि लिअ, एम्हर आउ। सुनू ने। हँ। एक चीज आओर कहि दै छी अहाँके, मांग भरै लए कोइ इतराज नहि छै, लेकिन सिन्दूरके कीमत जानै छी ने अहाँ? एक चुटकी सिन्दूर अगर अहाँ हमरा मांग भरि देबै तऽ फिर अहाँ अपना वादासँ जिन्दगी भरि मुकरि नहि सकै छी। अरे, कभी नहि मुकरब। एहि दुआरे हम ई चीज अहाँके कहै छी, किएकि आइ काल्हि ने सिन्दूरके लड़का सब खेल बना देलकै हँ। कतहु गेल चोरी छुपी बियाह करि लेलक आ बादमे फेर कहलक हम नहि अपनेबो, हमर माय एना करैए, हमर बाप ओना करैए। फेर लड़कियोके माय बाप नहि राजी भेल तऽ लड़कियो चीजके अथी कऽ देलक। ताहि दुआरे ई सब हमरा अहाँके बीचमे नहि अयबाके चाही। अरे एहन कोनो बात नहि है, हम अहाँके दिल से चाहै छी आ दिल से प्यार करै छी, बुझलियै? प्यार तऽ बुझलियै हमरासँ सब दिन करै छी, लेकिन ई सिन्दूर जे हमरा माँगमे अहाँ भरबै आइ, तऽ भरैसँ पहिले एक बार आओर सोचि लिअ। हँ। अरे सोचबै की, हम दोसर लड़कामे से नहि छी, बुझलियै? हम अहाँके हमेशा हमेशाके लिए अपना लेलहुँ हन आओर हमेशा हम हमेशाके लेल अपने। धर कनिए कनिए दियौ ने। भऽ गेल। पति पत्नी। अब तऽ खुश? हाँ? बाप रे, आब आबै छै करवा चौथ ने, हम ओहो करबै। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। अते हम चाहै छी अहाँके। अहाँसँ कोनो कम थोड़ी हम चाहै छी अहाँके की। जानै छियै, हम आइ एते खुश छी। अहाँ से ज्यादा हमरा बहुत खुशी मिलल। हम कभी सपनोमे नहि सोचै छलियै कि जे अहाँ तैयार हेबै हमरासँ शादी करै लए, लेकिन आइ अहाँके मानि गेली जे अहाँ दिलो जानसँ हमरा चाहै छी। आ एक बात हमेशा याद रखब। की? हम अहाँसँ शादी कऽ लेलहुँ हँ, ठीक है, अहाँके मांग भरि लेलहुँ हँ, लेकिन बीच रास्तामे कहीं हमरा धोखा तऽ नहि देबै? अहाँ हमरा नहि देब। देखियौ, एहि दुआरे कि दुनू आदमी एक दूसरेके आब बनि गेल छियै। ई बीच रास्तामे कोइ भी हो, गाँव समाज, माँ बाप, कुछ भी, सबके छोड़िके दुनिया से अपना सबके अलग हो जाए। एहि सब लए अहाँ चिन्ता नहि करू। देखियौ, हमहूँ ओहि लड़कीमे से नहि छी। अगर हमरा दुनूके प्यारके बीचमे कोइ काँटा एलै ने या कोइ दरार एलै ने, सबके झेलके पार कऽ के निकले पड़त। कोइ बात नहि छै, चाहे ओ हमर माय बाप किए नहि रहै, चाहे ओ समाज किए नहि रहै, केकरो आगे नहि झुकि सकै छी। उएह तऽ छै, अगर सच्चा प्यार एक दूसरेके भऽ जाइ छै ने, तऽ ओकरा कोइ नहि रोकि पाबै छै, कोइ नहि अलग कऽ पाबै छै। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। दुनिया तऽ ओहिना जलै छै, जलैत रहतै। जलैवलाके कोइ की करि सकै छै की? लेकिन हम दुनू ठीक रहबै तऽ दुनिया किछु नहि करि पैतै। वही ना, हम दोनों राजी तो का करेगा काजी। काजी सुनू ने। ठीक है, सुन ना, फोन पर फोन आबे है, कोनो इमरजेंसी भऽ गेल हेतै, हम जाइ छी की, फेर भेंट बाय। करब। ठीक है, बाय। बाय। जाइ छियै टोला पर कते दिनसँ सब कहै छै जे कैला ने आबै छी ओतै जेबै। कतऽ जाइ छथिन? एगो बात कहू, अहाँके टोकर नहि अबै, आदमी से गप करऽ नहि अबै। कोनो किया? यात्रा बना के कतौ जाइ छी, अबै छै, कतऽ जाइ छथिन, लोक पूछै छै। मन मनुख के चाल भेलै कि की हाल खबर दीदी, गोर लगै छियै, एना कहै छै। कतऽ जाइ छथिन जेनाकि अहाँके घर के लोक हम सुनू ने, घर के लोक नहि, ओतऽ भागि गेलखिन हँ। हम हिनका एतै से चाहै छियनि टोकै लए। या लोक हम कहलियै ने जे कतऽ जाइ छथिन। कतऽ हिनकर जाइ छथिन? आवाजे मे नहि मीठा बोली छनि, बुझलखिन? मीठापन कखनो रहबे नहि करै छनि। कहू की? बेटी तऽ आब नमहर भऽ गेल छनि, जवान भऽ गेलनि, से कहत कहियो। हँ, देखियौ, बेटी धन अहिना बढ़ि जाइ छै, की करबै? बेटाके कमाइ खोटाइ पड़ै छै तऽ धीरे धीरे बढ़ै छै, लेकिन बेटी जल्दी बढ़ि जाइ छै। ओ तऽ छेबे करै। आ बेटी हमरा छै तऽ टेंशन ककरा रहतै की? तऽ कहने रहथिन जे बियाह करब, नहि कहने रहथिन? हँ। कनिया एगो देखबै, कोनो हेतै लड़का तऽ। तऽ छै लड़का। बेटी छी तऽ 10 जगह बजबै तऽ ने एक जगह नीक भेटतै। हँ, हँ, की हँ। से बात छै। तऽ छै लड़का, बुझलखिन? हँ। हँ। नैहरा मे आके? हँ, नैहरा मे। घर दुआर सब, घर दुआर सब ठीक छै? घर दुआर सब किछु छै। हँ। बुझलखिन? तऽ ई कहने रहथिन जे हम ज्यादा खर्चो नहि करब, कहने रहथिन कि नहि? देखियौ, हमरा जतबा औकात रहत ततबे करबै ने, इहो नहि छै कि नहि देबै। ई बुझलियै, लेकिन जेहन खर्चा करै छै तेहन लोकके मिलै छै। मिलै छै कि नहि मिलै छै से पहिले कहू। ओ लड़का जे छै से दोती छै, बुझलखिन? दूती? हँ, आ ई कहि रहल छै, ओकर कहनाम छै जे हम जे शादी करब तऽ ओकरा पास दूगो बच्चा छै, बुझलखिन? एगो लड़का छै, एगो लड़की छै। तऽ ओ मने जे बियाह करतै ताहि लड़कीके मतलब दोसर बच्चा नहि हुअ देतै, उएह बच्चा, किया तऽ अपमान करतै ओकरा बच्चाके, ताहि दुआरे। ऐसे नीक छल कि लड़का बताबऽ से नीक कि अहाँ फांसुल हमरा आन के दऽ दीती आ कहती कि अहाँ अपना बेटी सनिचरी के गला रेत दिए। से तऽ उ हम किया कह कहबै? दीती। एहनो ना ना, कहबै, उ हम कह पहिले दीती। कहत बेटी छियै उ हम कह कि ने, दीती, लेकिन अहाँ जे कहै छियै कि दूती घर वाला छै पहिल, हाँ। दोसर में कि ओकरा दूटा बच्चा छै, तेसर में कि सनिचरी जे हमर जतै बियाह दान कऽ के ओहि घर में तऽ ओकरा धिया पुता नहीं जन्मावे कि माटी के मूर्ति हमर बेटी, माटी के मूर्ति। एगो बात सुनू, सुनू पहिले बात सुनू, घाय घाय नहीं करू, कहि दै घाय छी। नहि करै छियै, अहाँ के घाय सुनू, पहिले बात सुनू। छलखिन। अहाँ के घर वाला निया रात मुसमात घूमै छी धिया पुता के लेके, बेटी तीन तीन गो कुमार या, हाँ। तो ओकरा दुत्ती से नहीं करब। हाँ, आ हम हम माता किया? बुढ़वा चौर ना, डोलाबा चौर वाला ना, या। ना, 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 हमरा नाच, नाच, हमर नाच, माता नाच, चौर डोलाबा वाला या। छलखिन, तो ओकरा बेटी के दुत्ती भाषा, दुत्ती घर वाला, दुत्ती घर वाला ये रात मुसमात तो छे तो सब बेटी के केना होता? ओकरा से कह दे बाबा से बेटी के बियाह, बुझले? ए नहीं कर तो मुसमतिया कह देबी आ हम नहीं करब। हमरा बेटी के कमा के दिया वाला छी, कमा के बाप करे वाला छी। धोछिया के दुत्ती घर वाला से हमरा बेटी के बियाह करबै छै। कोन दे बुढ़िया बुढ़िया बेटी रखने छै? कोन दही? कोन दही? मुसमतिया के भाता नहीं देते गुआ छै बेटी, बेटी के कब दुत्ती से कोनो कमा के नहीं दिया वाला छै आ हमरा तऽ भाता दिया। हाँ? तऽ बेटी के हम दुत्ती से बियाह करब। राख लगा के जीव घीच लेबै, घचिया के दै छियै। आज के बाद हमरा बेटी के बारे में बजिए नहीं तू। चुंगली के भर गाय खिचड़ी बना के खा ले आ ई चरखा बनल रहल, नरक चरखा एकरा ओकरा। हमरा देखै छै, कौन बहुत बता बोले वाला है, कौन बहुत बता बोले वाला है? हाँ, हमारा, हाँ, हमारा, हाँ, मसमाती बाजार बनैले छी, मसमाती बाजार, मसमाती बाजार। अपना बेटी टंगले छै, बेटियो टंगले छै। चल छै बाजार घूमऽ। नहीं को ए हमरा बेटी के बारे में बजले तो घेर खाबा हुआ जगह तोरा लगो। मसमाती आगे, भगवान बढ़िआँ केलक, घरो दुआर नीक छै आ लेनो देनो कम करतै तऽ बियाह कऽ देला ओहीमे फायदा अछि। आ लोको सब कहैए जे कखन बेटीके बियाह करबह, कहिया करबह? कतऽ छै गे शनिचरी? खाइए छी बा। ऐं? कतऽ गेल छलह? बाड़ी में रहिए। बाड़ीमे छलह? हाँ। आ माँ कतऽ गेल? माँ कहलकै आबै छियौ, कन्हू गेल हेतै। अच्छा अच्छा, बड़का खुशखबरी छ। बड़का? हँ। कथी के खुशखबरी छै बाबू? आ बताबै छियै ने, देखक बौआ। जल्दी कह दे। कहै छियै ने, बापके लेल जे छै ने हाँ बेटी जे छै, ओ कहावत छै कि बोझ होइ छै। हँ, भारी नहि लगै छै ओकरा, लेकिन की करबाक, समाजके इएह रीत छै। सब बाप चाहै छै कि हमर बेटीके नीक घर बर मिलए कि जिन्दगी भर ओहिमे आरामसँ रहए, बुझलह ने? तोहर बियाह चिक्कन घरमे ठीक कऽ देलियऽ, बुझलह? तऽ लड़का जे छै, आहा, देखऽमे तते सुन्दर छै। कोठाके घर सेहो छै, जमीन जायदाद छै आ दू दूटा बोलेरो गाड़ी रखने छै, ट्रैक्टर छै, कोनो चीजके दिक्कत नहि छै, बुझलहक ने? बियाह बुझहक तऽ फाइनल, खाली डेट नहि पड़लैए। बुझिते छह तऽ तू मायके बिना ओकरा पूछने जँ हम डेट दऽ दैतियै तऽ हमरे की दशा करितै, ताहि दुआरे डेट नहि देलियै। बाबू। हँ, सुनऽ ने हमर बात। कहाँ? आब अखनसँ जे छै ने तू कनि बाहर भीतर जेनाइ तेनाइ बन्द कर। सब लड़कीके होइ छै। देखो बाबू, तू सब ना हमरा भागवे पर लागल छो। अगर किसी दिन बियाह शादी नहीं करते रह तब की भऽ जेत रह से कह। देखा बाबू, कहाके मतलब ई छै बाबू, सब बेटीके ई चाहत रहै छै जे हमरा नीक बर भेटए। हँ, आ बापोके इच्छा छै ने। अरे कहियो तऽ जेबाके छ, आ एहन रिश्ता कोनो बार बार थोड़े भेटै छै। एहि लऽ कऽ बाबू ई सब बात नहि करऽ। हँ, बियाह ठीक भऽ गेल हँ, डेट फाइनल हेतै, बियाह कऽ कऽ अपन घर चलि जाउ। हँ, अरे माय बाप तऽ छेबे करै ने। बाबू ई कह, जब तू जानै छो जे बेटी के अपन घर ओकर ससुराइरे होइ छै, तऽ तू सब जन्म देलहु, जे दिन तोरा सबके घरमे हम रहि लेबै रहि लेबै, तोरा सबके प्यार पाबि लेबै पाबि लेबै, बियाह भेलाके बाद तऽ अपना घर हमरा जाइएके छै, ओतऽ रहैएके छै, ओकरा सबके चाल ढालमे ढलैएके छै। फिर तू जल्दी भगवे पर हे किया तुलल भगवान। रहै छौ? आँय? बेटी 10 साल से 12 साल के नहि होइ छै, लेकिन माय बाप ओकर तैयारी करऽ लागै छै भगवे। एहन बात नहि छै, समाजोके देखऽ पड़ै छै ने, परम्परा जे छै ओहि परम्पराके निभाबऽ पड़तै ने। आ कह, आब तोहर 22 23 24 साल भेल जाइ छ, आब नहि बियाह करब? शादी बियाह एकटा उमरेमे ठीक लगै छै, शादी बियाह उमरेमे ठीक लगै छै, बुझल ने? माँ एतऽ की भेलै? अरे बड़का खुशखबरी अछि। खुशखबरी? हँ, ओहि दिन नहि कहलियै कि जाकऽ बात कऽ लिअ। अच्छा, बियाह दिया उ तक हम कहि देले रही, लेकिन एक चीज हमरा समझ में नहीं अबैया। हाँ। बेटी हमरा एकेटा यऽ। हाँ। बियाह ठीक छै, हम कमे पाइ कौड़ी दऽ के करबै। हाँ। लेकिन किछु किछु दिन के हमरा टाइम दिअ, कियाकि हमरा जांच परख करऽ पड़तै ने। कियाकि कियाकि आब लड़का बताबै छी लोक किछु आ रहै छी किछु। देखियौ, बात विचार तऽ हम फाइनल कऽ लेलहुँ, डेट फाइनल नहि केलियै एहि दुआरे। की की कहलक अहाँके, केना बात से केना बुझायल? बातसँ सब चीज हमहूँ पता केलियै ने। हाँ। 4-5 ठाम पुछलियै, कहलकै कि ओ रिश्ता यदि भऽ जाय हाँ। तऽ बुझियौ अहाँके बेटी महारानी बनि कऽ ओहि घरमे रहत। असगर एकटा ओकरेसँ बात कऽ कऽ हाँ। नहि रिश्ता फाइनल केलियै, एकरो कहि देलियै जे बौआ आब घर दुआरसँ बाहर नहि निकलल कर। हाँ तऽ हाँ। बियाह दान ठीक डेट भऽ जाइ अहाँ छै। जे कहबै ने, हूँ। एहि दुआरे डेट फाइनल नहि तऽ केलियै। सुनू ने, अगर अहाँके भरोसा यऽ कि नीक घर बार छी, हाँ। तऽ डेट फाइनल कऽ दियै इम्हरे। एम्हरे के कऽ दियै? अच्छा शुभ ठीक के छै। काज नीक जकाँ भइए जाय, तकरा बाद शनिचरी के साल भरि 2 साल रखबै। बियाहल बेटी के कतबो दिन रखबै तऽ कहै छै जे दोसरे के धन रहै। हाँ। अच्छा। अच्छा, बियाह हम केला के अबै बाद छी। अच्छा अपना सुन, घरे नहीं रखते, तोरे सेवा करे ला छोड़ देते। एकटा बात कहलियै, वह हम ई कहाँ अरे, कहलियै? तमसा जाइ तो छै। जे कहबै कि साल 2 साल बाद में आके हमरा बियाह कऽ दे, जे अखन हम नहि करब, ताहि लेल कहलियै। हुआ तू एते 6 महीना रहिए, साल भर हाँ, रहै छी कि कोई नहि रहै? बात नहीं, कोई बात नहीं, हर माय बाप का ना बेटी भारिये लागल। बौआ गे, सियान तोहर बाबू की होइ हमरा छै? बियाह कऽ के आनले रहथिन तऽ बाबू के तोरा डाँड़ में जे दर्द हो तऽ हम 4 साल नहिरा रहलियै, हमर बाप भाई रखलकै। अच्छा एकटा करू ने, हाँ? अहाँ दुनू माय बेटी गप करू, हमरा एकटा दोसरो काज अछि, हमहूँ केने अबै छी। हाँ, हाँ। हाँ। कहि देलियो हम बाबू के मना कर दे, हम अखन बियाह शादी नहीं करब। ई केना केना नीक घर बर भेटै छै, तू एना किया करै छै? ओहिना कहलियै तो साल 2 साल तू एते रहिए, कोनो बात नहि, हम तेसरे गौना करबै, 5 साल पर गौना करबै, हम कहि देबै। हमरा नहीं जरूरी है, जब 5 साल पर तू गौने करबी तो 5 साल हमरा कुमारे रह, 5 साल के बाद फेर एहन घर बर नहि भेटतै ने। भगवाने नहीं मिलते। हाँ? भगवान हमरा जे नसीब में लिख के भेजने सुन, हेतै हम ना, बताबै छी। ओकरा से हमरा होय के हेतै। देखी, हम बताबै छी, तोहर तोहर बाबू जे छथुन, मतलब बूढ़ भऽ गेलखिन, कब छथिन कब नहि छथिन समयके कोइ नहि जानै छै, हमही छी नहि छी। आइके बात बतबै छियौ, आइ मसमतिया जे छौ दाँतवाली, हमरा की कहै छलै, शनिचरीके बियाह करबै? हम कहलियै करबै, बेटी छी तऽ बियाह नहि करबै? तऽ घर बर हम बताउ, हँ कहू ने। बाप रे बा, दूती छै आ दूती छै, बड़ा धन सम्पत्ति छी, 2टा बच्चा छै ओकरा, आ शनि एकेटा बात छै कि शनिचरी जे बियाह कऽ के जेतै ओकरा घरमे तऽ ओकरा धिया पुता नहि जन्माबऽ पड़तै। देख तऽ गे बौआ, एते बेइज्जत केलियै ओकरा, एते बेइज्जत केलियै जे ओ जिंदगीमे आब चुमली नहि कर। कहीं देर आरो रुकतियै तऽ ओकरा तऽ मांग पर के केस उजार लेतियै। हमरा बेटी के बारे में एहन बाजत? तू उजार गो, तोरा दुनू प्राणी सुन ना शनिचरी, हम देख। नहीं करबो बियाह तऽ नहीं करबो। के सुन ने, हम कहै छियौ ने। आ बाबू ठीक कऽ लेलखिन, सब किछु भऽ जेतै सुबह सुबह तऽ नीके छै। की हमरा बेटा यऽ कि बेटी यऽ दोसर? तू एकेटा ने छै। हाँ, नीक अगर लड़का भेट जेतै तऽ हम घर जमाइयो बना लेब। हम कहलियै हम नहि वएह करब हमर बियाह। बेटा रहत। हम कहलियै नहि करब बियाह, हम माथा नहि खराब कर। तू एना किया बजै छै? हम नहि करबो बियाह, नहि करबो बियाह, नहि करबो। सुन ने बाबू, ने ना, एना नहि बाजै हमरा छै। नहि सुनैके, जो सुन। के सुन ना। कहलियै नहि सुनबो। सदित्री। ना, हम नहि सुनबो। छौरी के तऽ कमाने चढ़ल रहै छी, की जाने गेलियै। बियाह ला तऽ नाक पर माछिए नहि बैसऽ दै छै। कोनो बात नहि छै, हमरा बुझाइए कि लजलैए छौरी, लाज होइ छै। हमरो सबके एना भेल रहै। अबै छी तऽ फेर नीक जकाँ समझा दै छी। रखन देख लोक टोकतै तऽ लड़ाइ। की भेल चाची, की अपन बना ले जाइ छी? की होतै कनिया, देखै नहि छियै, ओ ललिया नहि है? हँ। अरे कहने छलै कि जे हमरा बे अथी बेटीके एगो नीक लड़का देखियौ, बुझलियै? तऽ जे हमरा देखलियै हन से हम कहलकै खर्चो नहि करबै, बड करबै तऽ 50,000 60,000 रुपया खर्चा करबै। एहिमे कहू जे केहन लड़का? 50,000 मे केहन हेतै? अहीं कहू बौआ, छुछुरी बौआ। 50,000 आँय? तऽ घरेमे ओ लागि तऽ वही जे रोड पर टहलै छै से हेतै। से पहिले कहू। आँय, आ से जे कहलियै हन जे रुपया सब दोती थोड़े। लड़का छै आ ओ कहलकै ओकरा दूटा बच्चो छै आ ओकरा बच्चा नहि हुअ देतै, मतलब बच्चा सबके पोसै पालै लए अपन माय भऽ जेतै ओकर घरमे करै धरैवला। ताहि खातिर देखै छियै हमरा संगे झगड़ा कयल छै। अपन बेटी बुढ़िया भऽ गेल या तऽ जकरा हम जेबै कहै लए जे हम 50-60 हजार रुपैआ खर्चा करबै आ ओहन हमरा लड़का चाही, तऽ हमरा जेहने जकरा दिमाग पर सेट करतै तेहने ने हमरा खोजि कऽ देतै। हँ, ई तऽ बात आँय, सहिए कहै। कहबै जे हम 5 लाख खर्चा करब तऽ हमरा तेहन लड़का खोजि कऽ देत, बुझलियै? ताहि लए ओ झगड़ा करै छै। कहू, नीक कहलियै तैयो गेली, बेजा केली तैयो गेली। किया आँय? कहली आगे खोजेके तऽ बढ़िआँ लड़का खोज के दियौ। तऽ बढ़िआँ लड़का केना खोजि कऽ अहाँ जतबे हम खर्चा कऽ देबै अपना घरसँ कि खर्चा ओ अपने करतै, से पहिले कहू। नहि करबै अपना आँय? घर से तैयो ओ अपने खर्चा करतै। तऽ अपने करतै तऽ जेहने बुआ कहतै तेहने ने लोक सबके शौक न किया होइ। ने करतै? गुलाम भेलियै? नीक घरमे खोजबै तऽ अपना जेबीसँ लगैयौ। वएह से बुझियौ तऽ हम किया जेबीसँ लगेबै? अपन खोजि कऽ कऽ लेतै। आ सबके आँय? शौक न होय। बियाह शादी करू तऽ धूमधाम से करम, घर जायब, ससुराल जायब तऽ बाल बच्चा हमरो होय। आब दोसर के बच्चा के कते पालतै पोसतै, सेहो ने बात अरे होइ। से हम बुझली तऽ हमरा जे मने जतऽ भाँज लगेलियै ओ कहलकै आदमी जे हम करब, तऽ हम कहलियै नहि करैके छलै तऽ नहि करतै, कहतै हम नहि कहब। जबरदस्ती तऽ नहि कहलियै हम जे अहाँ कऽ लिअ। हँ, ई से पहिले अहीं कहू। आँय? मन के ऊपर। तब कैला लड़ाइ करतै ककरोसँ? कहै अहाँ चुगली छी, अहाँ सबके चुगलपन केने फिरै छै। ककर चुगल, कोन चुगलपन की कऽ देलियै हन, से पहिले ठीक कहू। छै चाची, बुझलियै? जा। हम ई तऽ सबमे नहि जाइते रहू। छी। फोन कऽ दै कि इमरजेंसी है, जल्दी आ। आ जब अबै छियै तऽ पता नहि कतऽ घुसि जाइ है। केकरा देखै छियै? अहीँके तऽ देखै छियै, आओर केकरा देखबै? सुनू ने। की? कहलहुँ कि सब काम गड़बड़ा गेलै। हमर माय बाप रिश्ता सब खोजि अयलै हन, बुझलियै? हमरा दोसर शादी करैके तैयारी करि रहल छै। हम कहलियै हम नहि करबो बियाह अभी, कोनो उपाय करू ने। सुनू ने, या तऽ दुनू आदमी भागि चलू आ या तऽ फिर नहि तऽ माय बापके सामनेमे हम अहाँके नाम कहबै तऽ अहाँ हमरा लऽ कऽ चलब अहाँ अपना घर। देखियौ, माय बाप अहाँके साथ जे कऽ रहल है एकदम सही करि रहल है, बुझलियै? माय बापके खुशीमे अहूँके खुशी हेबाके चाही। की अगर बाजि माय रहल बापके छी अहाँ? मर्जी है कि अहाँके बियाह दोसर जगह करी तऽ अहाँ खुशी खुशी कऽ लिअ शादी। ई की बाजि रहल छी अहाँ? हँ, एकदम हम सही बाजि रहल छी। सही बाजि रहल छियै? हँ। अहाँ जे हमरा संगे बियाह केलियै ओ की गलत छलै? अहाँ हमरा माँगमे सिन्दूर भरलियै ओ गलत छलै? अहाँ हमरा साथे प्यार केलियै ओ गलत छै? की छै से कहू, हम जानऽ चाहै छी। एहन बात अहाँ किया बजलियै? काल्हि तऽ अहाँ कहै छलियै जे हम अहाँके बिना नहि जियब। काल्हि तऽ अहाँ हमरा कहै छलियै जे अहाँ हमर घरवाली बनि जाउ, हम अहाँके अपन बना कऽ रखब, हम दुनिआँसँ लड़ि जेबै। लेकिन अहाँ कहै छियै आइ जे हमर माय बाप जे फैसला लेलकै से सही लेलकै? आँय? की कहऽ चाहै छी अहाँ? साफ साफ कहू। हँ, एकदम हम सही कहि रहल छी। की सही कहि रहल छी? हम अहाँ से प्यार नहि करै छलियै, नहि करब। और शादी, कोन शादी? एक चुटकी सिंदूर भरि देली मांग में तऽ कथी अहाँ हमर पत्नी भऽ गेली? हम अहाँके पति भऽ गेली? कमीनो, कमीना, एक चुटकी सिंदूर के तू कीमत जानै छी? एक चुटकी सिंदूर के कीमत जानै छी कमीना? तोरा ओहे दिन हम कहलियौ जे तू हमरा मांग भरे से पहिले तू सोच ले, कियाकि प्यार मोहब्बत अपना जगह रहै छै। अगर प्यार मोहब्बत में केकरो धोखा दै छै, कोइ केकरो छोड़ि दै छै, ओ चलै छै। लेकिन जब एक चुटकी सिंदूर केकरो मांग में पड़ि जाइ छै तऽ ओकर जीवन जीवन भर के सात जन्म के साथी भऽ जाइ छै। तोरा लिए सिंदूर के कीमत होतो, लेकिन हमरा लिए मिट्टी के बराबर है, मिट्टी के बराबर। आ तोरा ऐसन ऐसन कते लड़की के हम मांग भरि देलियै, यूज कऽ के छोड़ि देलियै शादी के झांसा दऽ के। तू कोन खेत के मूली छै? आँय? तू की बुझलिही कि तोरा से दू चार लाइन बात कऽ लेलियौ, दू चार बेर मिल के लेलियौ तऽ तोरा से हम प्यार करे बैठलियौ? आँय, तोरा एहन के तऽ हमर जूतो नहि प्यार करतै। तू हमरा घर के तऽ नौकरो लायक नहि छै। हमरा घर के सपना तू देख लेलही रानी बने के? कमीना, हम नहि जनलियो जे तू एहन बेवफा हेबी। और सुन, आइ के बाद तू हमार नाम नहीं लिहा, बुझली ना? हमार चर्चा करी है आ नहीं हमरा से मिले के कोशिश करी है, बुझिए कि मरि गेलै। सुन ना, पैर पकड़ै छी अहाँके। देखियौ, एक चुटकी सिंदूर के अहाँ कीमत जानियौ। अहाँ हमर पति बनि गेल छियै। आब लाख हम एक से पति कर लेबै, शादी कर लेबै, लेकिन अहाँ साथे जे रिश्ता हमरा जुड़ि गेलै ओ सात जन्म तक नहि टूटि सकै छै। कोन रिश्ता? हाँ, कोन रिश्ता? केहन रिश्ता? केकर रिश्ता? अहाँ सिंदूर के अपमान नहि कर सकै छी। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी। हमरा आगे हाथ हम जोड़े से विनती कुछ करै नहीं होय वाला है। बस अपन सामने अथी देखो, जाओ। हम मानलो अहाँ हजारों लड़की के धोखा देलिए, हजारों लड़की के जिंदगी तबाह केलिए, लेकिन कम से कम सिंदूर के अपमान नहीं करू अहाँ। अपमान हम कहाँ करै छियै? अहाँके माय बाप तऽ दोसर जगह शादी करे के लिए तैयारे है, फेर दोसर मांग भरिए जात, अपमान के में कोन बात भेलै? नहीं, पहिला बेर कोई भी लड़का अगर मांग छू दै छै ने, भले ओ छोड़ि कऽ चलि जाइ छै ने, लेकिन ओकर पति उहे कहलाइ छै। और एक जन्म की सातों जन्म तक मरला के बाद वही पति के इंतजार रहै छै। ई अहाँ भूल कऽ रहल छी। सिन्दूर के अहाँ कभी भी रंग नहीं समझियौ। बहुत वैल्यू छै सिन्दूर के दुनिया में। लाख प्यार मोहब्बत लोग कर लै छै, हर कर्म कर लै छै, एक चुटकी सिन्दूर नहि जब तक पड़ै छै तब तक ओकरा अधिकार नहि मिलै छै। एक चुटकी सिन्दूर पड़लाके बाद ओकरा हर अधिकार मिल जाइ छै। ओकर ओ अर्धांगिनी भऽ जाइ छै, आधा अंगके मालकिन बनि जाइ छै। अहाँ सिन्दूरके मजाक नहि उड़ा सकै छी। हमरा ई सब रामायण कहानी नहीं सुनै के है, कि बुझली? एक बेर तोरा कह दिलो ना तो बात के समझल कर। सही समय पर धोखा देली, कोई बात नहीं। सही कहै छै लोक कि माय बाप कभी भी बाल बच्चाके लेल भलाइए सोचै छै, लेकिन बाल बच्चा अपना अहंकारमे आबि कऽ माय बापके कभी माय बाप नहि समझै छै, ओकरा खुशीके अपना पैर तले कुचलि दै छै। भगवान नीक कहलियै तैयो गेलियै, रिश्ता बेजा तय कहलियै भऽ जाय तैयो सब कुछ गेलियै। फाइनल। काका, हाँ। कतऽ जाइ छथिन? अरे गेल छलहुँ हँ चौक चौराहा दिस, उम्हरसँ घुमलहुँ हेँ, आब जाइ छी घर पर, किछु खायब तायब आ आ तकरा बाद बहुते काज छै ने। हँ, काज तऽ छेबे करै, सुति उठि कऽ तऽ लोकके कामे रहै। हँ हँ। कहलियै ने हँ जे काकी हमरा से आइ झगड़ा केलकन हँ, बुझलखिन? झगड़ा? हँ। ओहन तऽ नहि अछि हमर कनिया जे ककरोसँ झगड़ा करऽके मूडमे रहै, आ किछो बजलहक तखने ने झगड़ा केने हेतै। देखथुन, किछु नहि बजलियै हँ। हँ। हमरा की कहने रहथिन जे शनिचरी लए एगो लड़का देखबै, हँ, बुझलखिन? तऽ ई तऽ चिकन बात छै। आँय? हँ। तऽ हमरा जे कहलखिन जे कनिया मने हम कहलियै खर्चा बर्चा कते करथिन, तऽ देखियौ हमरा तऽ बुझिते छियै केहन स्थिति छै से। हँ हँ। से 50,000 करीब करबै खर्चा। हँ। तऽ जेहने खर्चा करथिन तेहने ने लड़का खोजबै, से पहिले कहू आँय। आ तऽ ओ एक जगह भाँज लगेलियै, केओ आदमी कहलकै हँ। जे ओकरा जे छै से की कहै छै घर अथी घरवाली मरि गेल छै, बुझलखिन? दोती लड़का छै आ ओकरा दूगो बच्चो छै। आ कहलकै जे जखन बियाह कऽ कऽ हम घरमे अनबै तऽ मने हमरा घरमे करै धरै लए लोक भऽ जायत, आ ओकरा जे बाल बच्चा हेतै तऽ हमरा बच्चाके नहि देखऽ चाहत, तऽ ताहि दुआरे हम ओकरा बच्चा नहि हुअ देबै। से जे हम कहलियै ताहि खातिर हमरा की की नहि कहलकन हँ, बुझलखिन? उल्टे लोकके कोनो चीजके भाजो लगा दिए आ उल्टे लोक हमरा गाइरो पढ़त। सब चीजमे कोनो चीज युग है कहैवला, से पहिले कहू। हँ, सही कहलक, सही कहलक। आ कहलियै कि की तोरो घरमे बेटी छह ने? हँ। आँय? हँ। तऽ तो अपना बेटीके ओहि दोती बुढ़वा बर से किया ने बियाह कऽ दै तऽ छह सुनो तऽ एगो चीज हम आँय? अपना सुनो ने ई जे कहलखिन जे अपना बेटी के करा दिअ हाँ। तऽ हम अपना बेटी के हिनका तऽ नहि कहै लए गेलियै ने जे हमरा नीक की खराब की बुढ़वा की जवनका हमरा बेटी के हे, लड़का खोजतौ तऽ कहलियै ने हमरा से पहिले एकटा कहत। बात कह आँय? हे करै हे? छथि लड़का की क्लासमे? टकेटा पर भेटै छै हैं? अच्छा तऽ कथी पर तोहर भेटै छै? इमेज एहने छ आँय? जे बुढ़वा बर खोजलहक दोती बर हमर इमेज किया रहते हन इमेज तऽ हिनका सबके छन जे जेहन इमेज देखलियन तेहन कहलियन बाप रे इमेजे पर लोक बाप लोक काज करै हमर छै। इमेज हमर बेटी इमेज कतौ करै हे छथि। कतौ से उठा के बेटी के आनने छियै की हैं तऽ कतऽ से आनने छथिन कोख में पैदा केने छथिन हाँ तऽ तऽ जेहने पैदा खर्चा केने छियै करथिन ना तेहने ने लड़का तोरा की भेटतनि। कहि देलकौ डॉक्टर इंजीनियर दोती लड़का हैं? दोती लड़का दोती लड़का से करबै ओ तऽ छोड़ि देलकन जे मुँह अच्छा। कान हाँ मुँह कान कने नीक छ के हमरा बुझलहक मुँह ना कान नीक छै अपना हाँ। मुँह कान ला सोचल करो तऽ अपना हमरा मुँह मुँह कान ला कान नहि ला सोचल करो दोती लड़का छै बियाह कऽ लिया दोती दोती लड़का छै तऽ डांस कैला करै छै तऽ नाच कैला करै छै नाच से पहिले करै छै। कहत ना जादा अपना आँय? बेटी के करा के दिहा। किया करब अपना अपने बेटी ने के अपना बेटी के करा हमरा दिहा। बेटी के डॉक्टर लड़का ए, करबै देख परसनी डॉक्टर जड़ मारतै लड़का। बुझलियै ना डॉक्टर देखबै लड़का। आँखि में जे उ चश्मा लगल है से टीवी चश्मा लगा ले आ बहुओ के कहबै लगा हाँ, ले बहू तऽ दुनू लगेबे आदमी लगा करतै। ले, बुझलियै हाँ, ना केओ कहैत नहि देख छै। लेबै से आ डॉक्टर हमेशा लड़का करता। अहाँके खाय के हाँ, उपाय नहि कऽ लिहा हमरा गै। ध्यान नहि रहत। हे, कऽ के लिहा। हम कऽ लेबै, हाँ, किया नहि डॉक्टर कऽ रहतौ लेबै, ना, तऽ आँय? ऊपर से नीचा के? तक आला लगा के के? जाँच करतौ तोरा तोरा। लगवा देतौ हाँ। तोरा लगे तोरा बहू के हाँ। लगे तोरा लगे नहि तोरा बेटी जरूरी के छै लगे बड़का सबके बड़का लगे हॉस्पिटल बुझलियै हमरा ना? बहुला खुजल अच्छा छै खुजल छै तऽ हाँ। जाना आना ना डांस कहली है करिया डॉक्टर तब, नाच करिया हाँ। दुनू प्राणी नाच आगो करिया, लगतो नाच आला करिया सब। पाछो लगतो आँय? हमरो लगतो ए, तोरा जाँच लगा करतौ। देतौ भूडौरा तोरा ए, लगा हमरा कहि के दै लगा छौ के? मुँह मे उड़ैत दौ बुझली ना हमरा उड़त बुझली हमरा तू हमरा हमरा उड़त, बेटी गर्मी के चढ़ल छौ। दोती पर करना गई दोती पर नहि गई करबो दोती पर बौआ लाठी मुँह में कथी देबो पकड़ के से कह देलियौ दोती पर नहि करबो तऽ कथी करबो हैं हमरा किया कहले 50,000 रुपया। जो ना मास्टर के उठा के आनले टीचर है मास्टर तो के उठा टीचर के आला। थोक देतौ सब बुझली क्या लोग चुगली कहै छौ? तोरा कहै तोरा चुगला कहै चुगली छौ कहै हमरा छौ। किया कहै सबके तोरा घर में कहै ताक छौ। झाँक रहै छै। बुझली तू जा छी ताक झाँक बाप रे बाप अपन बेटी ककरा ककरा संगे की करेने छौ अपना बेटी ला सोच ना कि की करे हो नहीं करे हो से अपना ला सोच कर ई ई करे है सन कल आदमी कहाँ अब जी का की करब अगर जिंदा रहब तऽ हमर बियाह दोसर बियाह हमरा करि देत फिर अगर कहियो ई राज खुलि जेतै तऽ हमरा बेइज्जतिए है लेकिन ना एगो से बियाह कर ली तऽ ई हालत हम सिंदूर के अपमान नहि करि सकै छियै जे हमरा नसीब में एक बेर लिखल रहे बस वही हमरा मिललै माय बाबू माफ करिए हमरा